बांग्लादेश के खिलाफ पहिल टेस्ट मुकाबला में भारतीय टीम शानदार जीत हासिल केलक। एहि जीत के साथ टीम इंडिया दूटा टेस्ट मैच के सीरीज में 1-0 सँ बढ़त बना लेने। एहि बीच बीसीसीआई दोसर टेस्ट मुकाबला लेल टीम के ऐलान कऽ देने अछि। टीम में कोनो खिलाड़ी के बदलाव नहि कयल गेल है। सेम टीम जे पहिल टेस्ट मुकाबला में रहे वएह टीम दोसर टेस्ट मुकाबला लेल घोषित कयल गेल है। हालांकि कहल जा रहल अछि कि कानपुर टेस्ट मुकाबला में एक या दूटा बदलाव भऽ सकैए। लोकल बॉय कुलदीप यादव के टीम में जगह भेट सकै छै। जसप्रीत बुमराह के आराम देल जा सकै छै। हालांकि अखन प्लेइंग 11 के ऐलान नहि भेल है। ई ऐलान तखने कन्फर्म हैत जखन प्लेइंग 11 सामने आयत। हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ देब।